बाजू ना। नैना कनी मिलाल अरे लाल गई झुमकी बाली नैना कनी मिलाल कहू ना नैना कनी मिलाल लाल गए झुमकी बाली रनिया। हां ये बाजू ना नैना कनी मिलाल गए झुमकी बाली रनिया। राखू त कनी फोन ये ए बुढ़बा के हम अखने देखा दै छियै। पिछस लबर लबर कला त पीक पकड़ के ठीक क देबो। हम ठीके होइला यार। ए नीचे हमरा त कहि दैया केहन लगल बड़ बड़ मधुर कर और दिया बात कर बगरिया बड़ नरम है दैया ई अरे एमरे देबे कि एमरे देबे बात कर बड़ मजा आयल बड़ मजा आयल लिया लिया और चाहिए आ ये बात कर पाछा पड़ल है हमरा कथुन के कते चल अब डांट टेढ़ बगल एक डार में मारू ना। ये दैया केहन निर्लज बुढ़बा है कतबो मारै छी त लाज भी नहि होई लगतै बुढ़बा सँ लबरा बुढ़बा बुझाइया। रुकू ना हे प्रिया परान प्रिया रसगुल्ला चलि गेलै आब कते रसबरी खेबै जानि दियौ तोरी। अहाँ बात नहि बुझै छी शुरुआती छलै ताहि दुआरे छिटकल। अरे एकरे से सब काम हेतै ने ओकर से हमरा कोन मतलब छै। तऽ चलू ना काम से काम लेके जेबै बगरिया। नंगड़िया आबै छी तऽ नंगड़ियाबो पड़तै ने। चलू दैया कही छोरे मर्दा बाबलू लबरा होई। ये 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 मगियावा ये दैया ये ना सुनू ना कही कथी भेल। ये दीदी कथी कहू कथी भेल ये बड़ होपलेस बुझाई छियै। ये दैया के दैया जान बचा के भगलिया। हां my गे my कथी भेल से दूगो बुढ़वा ओय हमरा परेशान करे छल कथी कहू त कथी एक्शन ये कथी कहू दीदी कहलो नै जाइया। हां कहलो नै चाहे कथी कहलो नै चाहे है। ये यो अबै छली त दूगो बुढ़वा हमरा छल पाछा पड़ गेल अब फिल्मी गीत सब गाबि गाबि के हमरा लाइन मारे छल। गे दाय गे दाय बुढ़वा सब के आंखि में मोतिया बिन भेल छलै हमरा त हंसियो लागै छै कनिया। यै हंसै छी आइ केकरो जान जा के खेलौ ना आइ केनाहितो के हम जान बचैलिय। कुछो नै कहलियै त बुढ़वा सब के। ये दैया कतबो ठुनका मारलियै त बात नै बुझै छलै। आइ दौगते दौगते पेट फूल गेल गे दैया परेशानो बुझाइ छै। ए जाओ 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 दवाई खा पेट फूल गेल दैया गे दैया कनिया हमरा त हंसी लागै छै बुढ़वा सब। पिंगल बगर आयो बगर तो कुछ देखेबो करे कि सोझे बुगला ध्यान देने छियै। कहां कतौ कुछ जइयो छाड़ी में की देखे छियै पश्चिम भर देखियो ना डगर बगर। हां बगर मानव पड़तै यो इजोरिया सब अबै है। बाप रे बाप ये काशी वाली से इजोत के नहीं आबि रहल है। बगरिया हां जिसका मुझे था इंतजार वो घड़ी आ गई आ गई। ओते नहीं फाड़ फाड़ आव ना नहीं तो उड़ जेतै तोरी भाला में मनुख छी कि मनुख के झड़ छी। लमकी है ना वो हमर ले चल देखियो हे गजदारी नहीं करू लमकी हमर हे ओते बेईमान नहीं बनू लमकी हमर छै। हां टा कॉलर देखे छी पूरे मैच करे है। जा लिया कनकिया हमर छिटे की गेले याओ। निर्लज्जा है दीदी है ई निर्लज्जा सब कहियो न सुधरत कोई फुट्टा लाज धो के पी गेली सब पुतौ सब के देख केना ललचाई है। चलो मरे छिया यो बगर हमरा त दिल पर ठनका गिर पड़ल यो। ए चुप न किनका देख दे दू बाजू दा। बाप रे बाप बगर ठोर की ओकर सुगा जेकर अरे बाप रे बाप बुझाय के तुली मन के मोह के चलि गेल यो। ए ओहिने अहाँ देखैत रहू बुझलियै। अरे तोरी भाला में कुछो है वाला नहीं है यो हमरा पुते की ने हेतै से बात विचार अगाड़ी बढ़ेबै तब ने यो बात त बढ़बे पड़तै ने। ओहो हां चाल जे छलै नागिन जक्का टैक बाप रे कमर लच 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 करै छलै बुझाइ छलै हमरा के तली देह में जेना थरथराहट चलि गेल छल। अरे ओकर बहिना से बात कर पड़तै। बहिना अरे मोगिया हवा नहीं छै। हां एक नंबर बड़ी लेट से बुझै छी अहाँ बुझलियै। हां देखियो पटरी में आबि गेल छै। जी जी खाली ट्रेन के सीटी मारते बस काम खत्म। सुनू ने हां मोगिया जे आबै छै। हां तो ओकरा अहाँ पटियौ। नहीं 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 हमरा लाज लगैत रहे बगर। त लमकी चाही कि नहीं चाही बाजू? उ त चाही। हां तो ओकरा पटियाबे पड़तै। उ अखन पीढ़िया लगा के हमरा दिल में बैठ गेल या। अरे ओकर बिना नहीं संभव छै। बात बुझलियै कि नहि? यौ बगल हम ओहो करे ला तैयार छी, लेकिन है कनी अहाँ के सपोर्ट कर दिया पड़त। फुल सपोर्ट, फुल सपोर्ट। चलू चलू, फॉलो मी, let's go. हाय गे छटकी, हाय हमर लमकी दादा रे दादा। चलू ने यौ, बुझाया जेना चुंबुक जखन घीच रहल या। चलू चलू। जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम। अरे थोड़ी हे बेचारे बेचारे बगरिया बगरिया गीत गो बउआ तू कथी क दे? हमरा देखो, हमरा देखो केला गीत गाबी। क्या दिन से खेने नहीं छौ बुझली कि कैला? आ ई डॉक्टरो से चेकअप कलिए, दवाई दारू सब छोड़ देलके बुझली कि ने। ई कहै छै जे हम हमरा ओकर से प्रेम भ गेल। जाबे तू नहीं स्वीकारबी ई साला लटक सकै छै बउआ, है तोरे हाथ में छौ, अगर प्राण बचा दे बउआ। है हमरा तोरे प्यार करे है, बहुत प्यार करे छौ। 3 दिन से खाना नहीं खेने है बेटा पुतहु सबके छोड़ रहल छै। ये हमरा प्यार से एक प्राण बच जतै त एकरा सन सन हजारों से करबै। हे हमर राजा ओ रानी, हजार टन हजार टा से हमरे से करब। हां भ गेलै अब तब मिल अब कथी झूठे के बात। चलू ने नीक है, ओते दिन से कत छली अहाँ के वियोग में त हम भोटिया सिए छली गो। या या बने सिया पड़त या हमर राजा। चलू चलू, अहाँ से एकटा काम हो। हां एकटा काम हो, यहाँ से चलू जल्दी। या द या कोन काम? बात एगो बात छै। बात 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 करबो न करे छै हम सब। क्या गेलै भगवान घर में ठाम मिलै छै कि न मिलै छै? चल अबे नै कनिया। हां भाईजी कथी सब बजै छै? बड़बड़ देख छ की कहियन भैया, ई टोला पका दूटा बुढ़बा है ना से केना तकैत रही अजीब तरीका से बाते छोड़ दियो। ठीके कहै छै ने भाईजी, जखनी हम सब रास्ता दक जाइ छियै ने तखनी उल्टा सीधा बात सब बजैत रहै छै। हे कनिया, तू सब झूठो के जे बूढ़ पुरान पर जैसे आरोप लगबै छ, ई आरोप सब गलत है, नहीं लगाबो ओकरा सब पर। बूढ़ है ओकरा सब के नजर कमजोर है, तो उ गौर क के देखैत रहे कि के जाय है, केकर बेटी है, केकर पुतोह है, के केना है, से बात है। आब मरे टाइम में ओकरा सबके कलंक दै छै त बढ़िया गप नहीं भेलै ई गप। भाईजी ई नहीं बुझै छथिन के केहन नजर से देखै छै ने, हम सब बुझै छै अच्छा तरीका से, आ हमरो के नजर से बचि नहीं सकै छै गोगला पिंगला सब। खराब नियत के आदमी सब है। हैं जा जा कन्या जा, ई सब गप जे छै बाजे वाला नहीं। अगर केकरो तू सब बजबो करब हां, लोक विश्वास करता नहीं करता, से तो नहीं करते। हां तो उनते तू ही सब बदनाम भ जेबा। तेलक त हम सब चुप छियै, न त चीर देते बीचे बीच कोइ फुट्टा। ना जा जा जा, बाप रे भाई, कह त केहन केहन कनिया सब गांव घर में चल अबे, बूढ़ पुरान सब आरोप लगबे लगे। हां जे कहै छली कथी कहै कहू न, कथी कहै छली? छली कहब कहब हमरा त हिम्मत नहीं काम कहू करे जा बुझाय गप कथी बड़बड़ाइ छी कहू न। सुनू न कथी एगो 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 सामान है बुझलियै, ओ गोरा के पुगबा पुगबा के है सामान, अहाँ पुगा देबै आ बस आबि जेबै, कोनो बात हाय ओइ वाला सामान है नहीं त के पुड़िया जखन है आ उ पुगा देबै अहाँ चलि आ खोलब नहीं अहाँ। अच्छा ई पुड़िया लिअ आ कहै छी अहाँ के बुझलियै, आ ई पुगा के आबू फिर धोखा नहीं करब, पुगे बेटा करब। ई पुगा के अहाँ आबू आ 2.5 बीघा के मालिक छी सब अहीं के य से बुझू। ये the या त यहाँ लागी नहीं करबै, यहाँ लागी त हम जान the देबै। जान नहीं दिए पते, जान the देबै त हम फेर केकरा लागी रहबै? पहले बगरिया अपने आप के संहारू। जी जी होते हम जाइ छी। सोना हो बेस्ट ऑफ लक। कथी बेस्ट के होइ छै या कुछो हो, best of luck, continue your mission is success. नहीं बगरिया छोरा में हमरा विश्वास नहीं है, निगरानी करऽ पड़तै। त चलू ने त यौ, लेकिन ओ धाइयो सकै छी हमरा त बड एकदम हमरा यौ बगरिया, हमरा त बम्मा आँखि फड़क रहल ये, घटना ने भ जाय बेजोड़ यौ। अहाँ के नहीं बुझलियै, एक्स और जंग में सब किछ चल है, सब किछ साफ पर है। जान हथेलिए पर लऽ के चलै छी त कोन दिक्कत। चलू हमर जान लवली, अहाँ से हम बहुते प्यार करै छी, अते दिन से अहाँ के हम देखै छी बजबै छी, लेकिन आप भावे नहीं दै छी। अहाँ से हम प्यार करै छी, I miss you lovely. My गे आहे कनिया, आय तोरा ले चिट्ठी पहुंच गेला? हां हमरा लग चल अइलै, हमरा पहुंचा के की मोगिया हबाय। आय मोगिया बा, कहां के लाज नहीं होय है? The या के हम कहां देलिया? चल त के डर के या कहू त पहिले झूठ बोलै छै, झूठ बोलै छै, पत्र छियै, लाज नहीं होय कनको। यो बगरिया बता से निकला हमरा वैसे लेन देन नहीं छौ। नहीं होता। ए कन्या हमर कोनो हाथ आगे कहिया बुढ़वा हमरा तो लगा मार किया लगा सार हो गया भाग ले सार तू तू ही त सार काल बिसा देली रे। हौ अते दिन से हम विश्वास तोरा सब पर नहीं करते दुनू कन्या हमरा कौन रहे धक पतित आदमी बुढ़वा के कह दी मुंह कह तक लाज नहीं संग निर्लज्ज छा गंगा गंगा तू तोरा के बेटी छा बाबू गौ मैं हम वाला नहीं चले जाओ बाबू वो बुढ़वा के वो बुढ़वा हां का दादा रे दादा कर छुबालू लोभ हमरा पटा देलक अपने बैठ गेल है तोरा नीक रे तो हमरा यूज कर ले बचा रे कल कल पीवा पर तोरा कर मन खुसारा देब लव लेटर ए बुढ़वा ए बेटी पुतोह के देख के लव लेटर है पति तुरवा फन में ढुके मर जाबे ना। आइ दिन का बाद फिर हमरा सब के जिस केतै हां चिकोर फुटा बंठा सब कहि के कन्या हमार कोनो गलती नहीं आ साल लेटर लिख अरे दादा रे दादा या साल रे एकदम राती मिला के सुध करे छ तोरा पर सुधवा बनै छ। आइ दिन का बाद हमरा सब के जिस केतै त जुत्ता के माला पिन्हा के पूरा टोला घुमेबै हम कहि साला चंदन मुंह में लेप देबो से बुझल ओतबे नै गधा पर चढ़ा नहीं करबे नहीं करबे हमरा उठबो हमरा बुझाय जाम भ गेल ए जा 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 पतित कहां के शरम विचार नहीं होयो मन तो हो बुढ़वा के बुढ़ा चल जखन बाबा एक कनी देर जाम के छोड़ा ले ई बुढ़वा के सब हां ई ई देख आज के बाद अरे